हो मैथिल बाबू इंग्लिश मैम, मैथिल बाबू इंग्लिश मैम, हो मैथिल बाबू इंग्लिश मैम। राम नाम सत्य है। कलुआ का साइकिल फांसी ल सके मस्त है। साइकिल तऽ बड़ी नीकसँ साफ करै छियै। ई तऽ हमर जानोसँ ज्यादा प्यारे साइकिल छै। एकरा तऽ जानसँ भी ज्यादा प्यार करै छियै, जानसँ भी। आ जाय पड़तै बाजार घुमै लए। साफ सुथरा करलियै, छोड़ियो देखबै दू चारिटा लाइन दै छै कि नहि। बाबू सुगा, हमर साइकिल बहुत नीक छै। सुग्गा साइकिल नीक छै। वाह, ई तऽ कते नीक साइकिल छै, लाजवाब साइकिल छै। वाह, तारीफ करे वाला साइकिल रे। किलुआ, किलुआ। हाँ रे। कते नीक साइकिल छौ, एक बेर हमरा दबी चलबै ल। एक बेर लेबही? हाँ। एक बेर नीचा घूम तऽ बुझली लै छी। टेंशन क्या लै छी, हम चेंज जा तऽ कोई भी हाथ लगा लेते ना हमर भाई के काट के राख देबै, टेंशन नहीं लेना। की बोलो भाई रे? किलुआ से के बेर साइकिल मांग लिए, नहीं दे। के छै किलुआ? किलुआ के छै रे भाई? काट के राख देबै हमर भाई के जे हाथ लगाते। चल चल भाई, टेंशन नहीं ले जा तक। डॉन को फेंक के मार देलकै डॉन से हमरा आर के। जे आइ हाथ लगेने हेतै तकरा तऽ मारि देबै। ओ कियो न कहलकै, ओ साइकिल सब चीज करलकै, ओ साइकिल के खत्म कर देबै। टेंशन नहीं लेना भाई रे, आइ साइकिल के हम खत्म करके राख देबै, टेंशन नहीं लेन तू। नहीं कान न, चुप न, चल ना। ए, अखन चल जाइ ना, आइ काटि देबै साइकिल के। छी। रे पिलुआ, ये साइकिल छियै? हाँ, ये नहीं, ई साइकिल। साइकिल के की हालत करै छियै हम? रे, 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 ठकू ना, ठकू ना, राखू, राखू, राखू। भाई, ई साइकिल के साथ की करबा है कहू? एकरा फसरी लटका दियौ। बसरी अहाँ के एक साल लिअ, पूरा कर दै छी। ये बानू। पिलुआ लटकाइए दै छियै। हाँ यौ। करू। पकड़ू, पकड़ू, नीक सँ पकड़ू, पकड़ू। अरे निकल गयो, हमर दिल को ठंडक पहुंचा ले। आब काम तमाम भेलै। हाँ। नहीं हो, चल रे गैंग सब, चल। अच्छा। चलिया। अच्छा। से साइकिल के धोआ पड़ते आ मेला जा पड़ते। एगो बाबू गो बाबू, साइकिल में लटका देने छै, हमर साइकिल मरि गेलै गो बाबू, मरि गेलै गो, साइकिल मरि गेलै गो। मेला जतिया एगो बाबू मरि गेलै गो बाबू रे, एगो बाबू मरि गेलै गो बाबू, मरि गेलै। कथी लए कानै छियै? आरो तोरी के चेक कर लगे ना बे। दुनू गाड़ ले ले ले, चुप चुप, नहीं कानी, कीन देबो दोसर बर्थडे में। ले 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 ना, 2 महीना के बाद ले ले। आब तऽ साइकिल मरि ए, चुप रे। आरे साइकिल खातिर कानै छी? बैठ गेलै, की भेलै? दोसर साइकिल कीन देबो बर्थडे के 2 महीना के बाद में। आरो ले ले, चुप। अगला दाह संस्कार करे पड़तै। ले, पानि दे रे बाप। नहीं कानी। कथी करबै? ले ले, टेंशन नहीं ले, हम छै ना, 2 महीना के बाद में बर्थडे आबै छै ना, तोरा एहि सब बढ़िया वाला साइकिल कीन हमरा देबो। बढ़िया लागै। नहीं, गियर वाला कीन देबो, टेंशन नहीं ले ना। हमरा यहाँ नीक से ले। ले ले, चुप ना, टेंशन नहीं ले, नहीं कानी ना। आब तऽ साइकिल- आब की करबी? आब मरि गेलै, की करबी? आब ना। साइकिल फाँसी हाँ, फाँसरी। दाह संस्कार करऽ पड़तै आब। दाह संस्कार करै दाह संस्कार करै छै। ले ले, चुप चुप, ले ले ले। चुप चुप भए गेलै। दै रे, कोई पानि देबो? बर्थडे साइकिल पानि दे किनिए बौआ के। ले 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 ले, चल ले ले, चुप। तोरी के छोरा के साइकिल कीन देलिए, साइकिल कीन देलिए, छोरा 2 महीना न राखलके। कहियो बाबा रे, कथी करे? हरदम पुलिस लगबैत रहे साइकिल बिना। जखन तखन साइकिल के, दिन राति साइकिल के देखे तब सुते उठते कला। साइकिल लोग भगवान के पूजा करे छै तऽ साइकिले के पूजा करे। जखन चुमा ले तऽ ई करे, ऊ करे। से तऽ छोरा छलै ओकरामे। छोरा की कहैत रहे, 5-6 दिन से मांगैत रहे पैसा। कहलै 500 टका दे। हम कहलियै की करी 500 टका रे? कहै छै कि भाईजी ओतऽ जेबै। कहलियै कतऽ? कहै छै मेला। उ कहलियै हमरो 500 कहने टका रहे मेला जेबै। कहलियै 500 टका की करबी? जो 1 किलो जिलेबी लए लियौ। 200 टका कहलियै दए देबै आ एकटा फुकना लए लेतै कि भी लए लेतै, लेकिन नहि कहलकै 500 कहलियै ले चल हटा, जब तू कते खर्च करतै एकेटा तऽ भाय यऽ आ कमबै वाला तऽ थाहे यऽ कते कमबै छियै। कहलै तू बहा हम कमबै छियै तू उड़ा। आ साइकिल कीन देली 2 महीना राखलकै साइकिल के, देखियौ की हाल करलकै, ककरा से की करलकै, दुश्मनी करलकै की करलकै। साइकिल गेलै लियौ आब एकरा तऽ दाह संस्कार करऽ पड़तै। हँ कफन तफन के जोगाड़ करू, क्रियाक्रम करल जेतै आ की करबै, दुख तऽ पड़ै छै। एकटा समस्या टलै छै तऽ दोसर समस्या आबै छै, मरल तऽ मरिए गेलै। हँ तऽ से तऽ हँ बड़ा समस्या छै। आ फेर ओ छोड़ा माने वाला नहि छै, कहि देलियै दोस्त दोस्त मे 2 महीना के बाद मे बर्थडे मे साइकिल कीन देबै, लेकिन पैसा तऽ नहि यऽ, पैसे लिअ पड़तै। ए, की उठाबू चलू लिअ आब तऽ एकरा अथी करैए भारी मरि जाइ छै तऽ बड भारी होइ छै। हँ एगो बाबू साइकिल आइ मरि जेतै गो। छोड़ा तऽ टेंशने से ने मरि जाय, चलू बड़ा दिक्कत छै। जे एकरा अथी सही करू, टेंशन आब घर अगाड़ी परिवार काम में बड़ा टेंशन यऽ, बड़ा दिक्कत छै। पड़तै सब चीज। छोड़ा के कहलियै कफन लिअ 2.5 मीटर के, लेलकै 1 मीटर, छोटे भए गेलै। ले आ। लिअ चलू उठाबू, चलू चना तना करि देबै, अगाड़ी से उठाबू। चलू। अरे बड्ड भारी भए गेल, दोबरे भारी भए गेल। तू कपड़ा तपड़ा खोल के आ जा, संस्कार करऽ पड़तै। ले कपड़ा खोल के आ तू। जल्दी जल्दी फाट। आब तऽ एकरा दाह संस्कार करैए पड़तै। चल चलि एलियै कलुआ घर, चल देख के आबै छी की भेलै एकर। कलुआ रे साइकिल में की भेलो रे? देखी ना की भेलै, फांसी लटक के आत्महत्या कर लेलकै साइकिल पर। के करलकै? पता लगतै तब ने ओकरा काटि काटि देबै। भैया कलुआ के साइकिल के तऽ तू मस्त करि देलही। देखने छियै हमिये साइकिल के मस्तो करलियै, हमिये उठाइए रहल छी। चल नहि उठेबै। एकरा मुँह दे ने। एगो चल गो ले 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 रे भाई, चल अगाडि चल, कलुआ अगाडि चल। सत्य है। कलुआ का साइकिल फांसी लटक के मस्त है। कलुआ की साइकिल फांसी लटक के मस्त है। कलुआ का साइकिल फांसी लटक के मस्त है। राम नाम सत्य है। कलुआ की साइकिल फांसी लटक के मस्त है। राम नाम सत्य है। कलुआ की साइकिल फांसी लटक के मस्त है।